Good morning students. Welcome to today's class. Good morning पिला माने आज रो क्लास को तुम मान को स्वागत. So my dear students, in the previous class we have learned the different vowel sound. The four vowel sound we have already learned. In today's class we will be learning the last vowel sound that is U. आमे आज शेष vowel sound U टी को पढिबा. ठीक अछि? तो G U N gone, R U N run, J U G jog, H U T hot, S U N sun, T U B tub, C U P cup, C U B cob. ठीक अछि पिले एथिला यू को नै किछिटा वर्ड तालो आमे यू रो कॉम्बिनेशन रे किछिटा वर्ड पढिबा. ठीक अछि? फास्ट यू पी लगे के रखिया लास्ट को हैला. U P up, C U P cup, P U P pop, S C T U P set up, Y U P up, G T U P get up, M I X U P mix up. ठीक अछि एबे हम UG लगेबा UG. D U G dog, J U G jog, B U G bug, M U G mug, H U G hug, R U G rug, T U G tog. पिले U टा tog माने U साउंड टा एमिति उच्चारण करिवो U टा पूरा स्पष्ट सुबुथिबो. ठीक अछि तापर हला U N लगेबा लास्ट को. B U N born, R U N run, F U N fun, S U N son, N U N none, G U N gone, P U N pawn. ठीक अछि एला बेला U N तापर लगेबा U T हैला लास्ट को U T लगेबा. B U T bought, G U T got, C U T caught, N U T not, H U T hot, S H U T short, T U T taught. ठीक अछि तापर एबे हम U B लगेबा लास्ट को U B. ठीक अछि C U B cob, R U B rub, T U B tub, B L U B E R blubber, H U B hob, P U B pub, D U B B L E double. ठीक अछि पिला माने तो आमे आज यू को नै साउंड माने भावेल साउंड यू को नै किछटा वर्ड पढिले एवं कॉम्बिनेशन रे मध्ये किछटा वर्ड पढिले. तो ए थिला हमर ए टू यू को नै पांचटी भावेल आ तार कॉम्बिनेशन ने किछि वर्ड एवं तार प्रोनाउंसिएशन. तो तुमको एही वर्ड गुडी को निज कॉपी रे 5 टाइम्स लेखिया को हेबो एवं तुमको याकू मु जेम तुमको उच्चारण करले जोर से सेमिति भलो रे प्रोनाउंसिएशन बा स्पष्ट उच्चारण मध्ये करबा को पडिबो. सो माय डियर स्टूडेंट्स, this chapter is completed. Then move to the exercise part. सेमिति तमरो अछि bit 1 रे complete the words माने तुम कंप्लीट करिवो जेमति h अछि डैश अछि t अछि ताले कोन हबो h u t hot. सेमिति तुम सब जिंसडा को निज खाता रे करिवो. तापर हैला 2 match the following words with correct picture. किछटा पिक्चर दिया आइछि एवं ता साइड रे तारो वर्ड को दिया सेटा कोन ताको तुम मैच करिवो. जेमति कब अछि c u b कब. तापर प्लम ता तळे अछि p l u m प्लम. पिले प्लम गोटे फळ. ठीक अछि कड कड माने दही c u r d कड कड गोटे किनारे देछि हैला. तापर कप c u p कप ता साइड रे अछि बुझिलो. तो एगुडी को तुम खाता रे करि लबो. सो माय डियर स्टूडेंट्स, with this this chapter has been completed. We will meet in the next class with a new chapter. Till then, take care of yourselves and bye bye.